कतऽ बियाह केलही तू कतऽ भेट गेलो ही ई दाइ थेले मले ला लत्ता में बुझला तेतला पतै ले ले पतै ते बिया तले एतल थे थोल दे नहीं तर हाँ ई थोथी ते लईते बहाल थपना पुला होइए देलई बलथो दिन ते इंतजार ना तू दाऊ धूम धूम ते दिल के धड़कन कही बाल बाल थदिना मोलाई गेली देखी तऽ ई- रे! के लई की बहाल कोन की भेलो मौगी वाला गीत तू गाबि रहल छी देखी दीत दाबै थे मौदी वाला होते मलदावा वाला है आब हमर घर वाला बुझबे नहि करै छै आब एकरा हमरा बुते नहि सुधारबै एकरा बियाह कऽ देबै अपने घर वाली जे छै से सुधार करतै मैं दे हमला बियाह तो देबी हाँ रे बौआ। नाम नाम हमला बियाह होते हमला बहू होते हमला बहू होते हमला बियाह होते अरे बौआ एने आने वाला बियाह नहि करबै तऽ? बहुत सुंदर लड़की से तोरा हम बियाह कऽ देबौ खूब थूलत आ लतै ने। हाँ, आ एतेक रे दान दक्षिणा लेबै जे ई जे देखै छी झाँझ के घर मिट्टी के हाँ। से एतऽ कोठा वाला घर भऽ जेतै तोता वाला ढोल में पलन लगा दी है अथी हाँ। एथी लगा दिया पंखा लगा दिया ओइ पर दुनू पलानी थुइत लेबती हाँ रे बाबू हाँ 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 तकर बाद थोतका थोतका बत्ता होते हमरा पापा पापा कहते ना तोरा दादी दादी कहते हाँ, हाँ रे आ बाबू थे दादा दादा कहते बाबू हमर बियाह होते हमर बियाह होते एना करबही तऽ बियाह हेतौ आँय सुनू ने है एना नहि करी कहलहुँ की जे बौआ आब देखै छियै जवान भऽ गेल एगो देखियौ ने कोनो नीक रिश्ता जेकि दान दक्षिणा बढ़िआँ दए लड़कियो के पढ़ल लिखल सुंदर गै तोरा तऽ दान दक्षिणा छोड़ि कऽ पाइके भूखल छै आँय जे बेटाके दिक कनिया यदि भऽ जेतौ ने हँ तऽ सुधारि देतै एकरा एकरा दहेजे चाही यौ कहै छै घेगाहो बताहो केहनो रहै छै तऽ आखिर बेटा छियै तऽ बेटाके हम फ्रीमे बियाह कऽ दियै की आँय सोना सोने रहै छै टलहा कखनो नहि बनै छै से पता यऽ ठीके कहलकै ये तोरे जनमल छौ ने हाँ। राम मिलाया जोड़ी एक कान्हा ये कोढ़ी बस भाग तेतला फुट देले तोलही तेतला फुट देले तोलही रे बाबू बौआ। के कोली फुट गेले हाँ बाप के कोढ़ी फुटि गेलै लकवा नहीं धरेलकै रे जो बढ़िआँ से जे छै से नहा सोना लए गो आ हम खाना तोरा जे छै खुआ दै छियै आइ तोहर बाप एगो नीक रिश्ता वाला आबि रहल छै देखे ला घर देखी हाँ तऽ तोरा देखतऽ आ लेकिन जते तोरा हम समझा दै छियौ ओतनी बात कहियो तोरा पूछतऽ ने जे पढ़ल लिखल छौ तऽ कहियो हाँ हम पढ़ल लिखल छै ओ गाँव वाली नहि छै हाँ। पुतहु होइतै पहिले ओ देख लेतै ओहिके बाद ट्रेनिंग लऽ ले बौआ ट्रेनिंग लऽ ले एकरासँ बुझली ना या ट्रेनिंग देतौ तोरा ई बाबू कहलकै एते मतलब जे पाइ भरि धके दिन- पानि मे माछ आ नोनो गो कुटिया जे दाइ के दाइ हेबे करतै हमरा बेटा के बियाह किया नहि हेतै नेंगरा रहै छै जकरा एको प्यार बाबू, हाथ सगा तऽ हेबे ओ तू ने भऽ ताय जाइ था छै। ते हमर बियाह होय तू ने ताय था हाँ रे हम चाहै छियौ जे तोहर बियाह हो हाँ, तऽ बुद्धिमान थे ते- लेकिन हाँ मैं जे चाहै छौ ना तेना बियाह नहि हेतौ जिंदगी भर कुमारे रहबा साथ जिंदगी भर देना होय तेना लेकिन बियाह तू हमर तो दे बेलते हाँ, लदन में बौआ की तऽ कहिया जे हम एतऽ से लऽ कऽ हम बाजार तक पढ़ल लिखल छियै जे सब पूछता से ओ फट से सब कहि ठीक है, ठीक है। चल चल घर चल ओइ, बात है। अहाँ जाओ ई बाजार तक कोन पढ़ल लिखल होइ छै आँय? रेमुनी मचरा अगुआ जे आबै छै ने घर हाँ देखिया हाँ घर तऽ ओकरा देखिया के ओहि- कहतै हाँ ओकरा कहतै लेटरिन घर से लऽ कऽ बाजार तक पढ़ल छै एक- जगह बैठ दै बाबू दै। है। एक काम कर अगर नहीं तोरा जे छै रिश्ता खोजे के छै हमरा बेटा के तऽ हम अपने खोज लेबै लेकिन तू एक बेर जो कोई रिश्ता वाला अइले, कोई एक रिश्ता तू वाला एक तऽ नंबर रिश्ता वाला नहि खोजबी तखन तऽ एहि बेटा से पोता एहि जिंदगी में नहीं केना हुआ नहि होइ छै हम अथी नहि छी आदमी नहि छी रुपैया जानवर छी। खोजे गई ओकर तऽ बियाह भऽ जेतै ने या बहुत छौ बुझली देखियौ ना हमरा बेटा के नीक से बियाह हेतै नीक लड़की हेतै दान दक्षिणा देतै खूब बढ़िया से जाओ जो देखै छियै जाके करी कऽ कल्याण साइकिल ठीक कऽ देलकै हँ यौ यौ अहीं की के भेल? खोजै छली हाँ, कहू, बुझलियै? की कहब? एगो चीज कहू साइकिल के अलग ठीक कऽ देलियै हन ए साइकिल मतलब ककरो हम फ्री में दुकान खोलने छियै तऽ कहिया कते दिन के पैसा रखने छी एक दिन के पैसा रखने छी ने एक दिन नहीं तीन दिन बेटा से क्या नहीं पूछे जाए बेर स्कूल जाए है तो चचा ई खराब भऽ गेलै कह दे ओहि दिन पूरा टाल रिम भऽ गेल छल टेर ओकरा हम अच्छा। पूरा बनेली 160 रुपया ओकर भेल छल बुझलियै हाँ। ओहो कहलक मम्मी दऽ देत हम कहलियै ठीक है हाँ। फेर ओहि दिन की कहलक कहाँ ने कहाँ से धक्का धक्का लगवा के आयल छल पूरा फ्रॉक टेर भऽ गेल छलै अच्छा। ओकरा ठीक केलियनि हम फ्रॉक के वेल्डिंग कऽ देलियै देखने होबै ओहो आ आइ पेंचर हम फ्री में कतौ गछने छी की एगो चीज सुनू कतौ नहि गछने छियै हाँ। तऽ अहाँ हमरा कहने छलियै जे ना दू दिन के पैसा हमरा लग एके दिन के पैसा बाकी तऽ कहलियै जो करवा लिहा हम ओहो पैसा लऽ कऽ बाद में दऽ देबै तऽ अहाँ ठीक किया ने कऽ देलियै तऽ हमरा बेटा लग? से किया ने पूछे छियै बेटा ने पूछ कहे है कि आइ आइयो करेलियै काल्हि हाँ, तऽ करेलियै ओ नहि बाजलै हन तऽ ओ तऽ धिया पुता छै अहाँ हाँ, तऽ सियान भऽ कऽ की हाँ। केलियै से कहू ने पहिले तऽ ने सियान भऽ कऽ हम जे सियान उचित भऽ बुझेलै कऽ से केलियै जे उचित बुझेलै आप पठा देबै आ पैसो पठा देबै तऽ हम ठीक पैसो कऽ पठा देबै देबै बुझलियै तऽ पैसा देब आब आ आ हम साइकिल के ठीक कराब अहाँ दोकान में दोसर ए, दोकान में ठीक करेबै। पैसा तऽ हम वसूलिए के रहब। ए, असूल नहि वसूलबै तऽ छियै, साइकिल केना? छीन लेबै, हमरा बेटा जायत अहाँ पढ़ै के लए। मर्दगानी नहि आज हमरा बेटा के साइकिल छीन लेबै। हाँ, हाँ, हाँ। मशीन जकाँ हम उल्टे पागल मतलब लागब, कथी बनवा छियै, लिअ, आँय? पैसा नहि दियौ रे। बनवा लिअ, पैसा नहि। ला शरम नहि होया करतियो। हमरा घरे साइकिल चोट ठीक छलै, करे आबे है ना, छलियै। तऽ खराबो करे आबे। ए, खराब करे, हम टाइट बनबै कऽ देब खराब। चक्का चलबे नहि सुनू करत। ना, अहूँके एगो टांग हाथ तोड़ देब। हाँ। तहन टांग हाथ तोड़ कऽ लूल लगा ठोका बैठल ए, रहब तखन। सोचे बुझलियै पड़तै ना? ओहन ओहन के, बुझलियै? सोचऽ पड़तै जा, एहन के, नहि देब पैसा तऽ हट कुछ हट नहि होतै, करै जाओ। छै। देखै छियै कतौ तऽ कोनो ने कोनो रिश्ता रे बौआ सुन हाँ काका की कह की हाल चाल छौ बढ़िया बढ़िया अपन कह अपनो ठीक ठाक छै कतऽ रहै छै रे ए गैरेज खोललियै ने मालवा हाँ गैरेज? साइकिल मोटरसाइकिल सब ठीक करै छियै ने हम तो हाँ गाँवे में टहले नहि छ नीक केला अपन काम हाँ पढ़लो लिखल कम तू नहि छै तेहन आब आइ काल्हि जे छै दिल्ली कलकत्ता बम्बई जे जैता कमाइ लए ताहिसँ बढ़िआँ छै जे गैरेज खोलि लेने ए खूब बढ़िआँ हमेशा कमाइ छियै। आर कतबो तकदीर मरि जेतौ ने तऽ 500 रुपैआ जेबीमे अयबे करतौ। 500 कि 1500-1600 भऽ जाइ हो मोटरसाइकिलो ठीक करै छै ने कनि कसली एते रुपैआ पंचर बनेली एतेक रुपैआ ए मत पूछ हमर टेक्निक अलगे है कहलियौ की रे बौआ हमरा संगे तऽ मुसीबते छौ बुझलही ने की मुसीबत छौड़ाके लऽ कऽ छौड़ाके तऽ देखते छी ने मंगला दऽ कऽ मांगला हाँ, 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 हाँ। की कहलियै जे कतहु काज ताज करिते रह से नहि करै छै हँ करेबे नहि करै छ खाली पढ़ेला हा लिखेला सएह टा आ ढकलेल बना के रखने रहै छ टाइट रहबा तब ने ठीक होता हँ हँ नहि नहि पहिने सोचलियै कि जे ओकर बियाह कऽ दियै एकटा लड़की नहि छौ ओ मतलब शादी करे ला हँ चाहै हँ छ, हँ हँ आ जिम्मेदारी हेतै ने हाँ, तऽ हाँ। अपने काज करतै तऽ लड़की तऽ ओना है बुझल लेकिन लड़की- मंगला से हमरा अपने साली है तोर साल छौ हाँ बाप रे बाप देख इएह इएह कहै छै हँ तऽ की कहै छै से सुन पहिले हँ तोरा मंगला से नहि करेबह मंगला कनि अथी टाइप के लगे है बुझल है देखी बियाह भेलाके बाद जे छै ने हाँ। मौगी घरमे आबै छै ने तऽ बताहो लोक सब ठीक भऽ जाइ छै तऽ बता के साथे हम साली के करा दी बियाह तोर भाई के बता मतलब थोड़े छै बताहे में गिनती आवे ओकरा की कथी बुझाय तोरा आँय? है। हमर साली ओते स्मार्ट सुंदर पढ़ल लिखल आ ओहो से हम बियाह करायब हो कोनो दोसरा से पूछ ई बात बड़ा प्रेम से कतऽ रहै छ की करै छ तकर बाद हमरा लड़की के ले बारे सुन में रे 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 ना, ना, हम हे, एकर बाद तोरा तोरा बेटा से उ तऽ ओकरो पागल कऽ देती तोरी में। आब की करिए ऐ हमर मौगीके होइ छलै की लड़की फेकल छै कतहु भेट जेतै अरे दहेजके गप करबै पहिने लड़की भेटतै तखन ने कोशिश तऽ करबे करबै भूत बोले दो ताती हाँ ती हाल थमताल ठीक छै अहाँ ठीक छी हमहूँ थी तऽ थी ओ। ताली ती के हमला बियाह तला दिया ना एगो लड़की थे अहाँके बियाह करा दिअ हाँ। एगो चीज कहू ई देश भेषसँ के अहाँके बियाह करत से पहिले कहू नीक जकाँ जे बनबै जीन्स पेनहब ई जे नोंगीके गरामे बन्हने छी घर अथी जकाँ गाँती जकाँ शर्ट पेनहब ई मुँहमे की कहाँ टीका चुनमुन कऽ लेलहुँ हन चाँद पारि लेलहुँ हन से पहिले कहू तऽ नीक बनबै तहन ने बियाह हैत बियाह नीक किया ने तती होत? बनबै एते नीक तऽ थेबे तिए तन तऽ एहन दिन- भेष पर के करत अहाँ से बियाह? दिन तऽ पानि तऽ हमला नहि पेने में अच्छा लगे हन ओतनी किया? भऽ जाय खुदली होय ला दे हतन इहे में हमरा थी तऽ हवा थत थत लागे तऽ खुजली होया तऽ दवाई लऽ लेब ने तऽ कर ई केहन भेष बनेने छियै के करत बियाह से पहिले कहू देखियौ। कोइ ने पूछत एहन मे बियाह तले ते लेल थोड़ी तपला लता ते दौली पले है तऽ नहि। देती के दौली पले उ हमरा पता है तन बियाह तला दिया ना ए, पागल कहाँ के रहतन दिमाग तिमाग सठिया गेलियै अहाँके आइ कोन पुरना घड़ी पेहन लेलकै हन तऽ कतै खराबहा घड़ी पेहनने छै आ लोक कहतै नीके घड़ी पेहनने तैयो छै। हम टाइम बुझै आँय? थिए कते टाइम होइ छै टाइम बुझै छियै 3 बजे वाला है हैं? 3 बजे वाला छै आँय? अखन 5 बजे वाला है तऽ 6 बजे वाला पागल वो कहाँ अहाँ के ते रहतन? धली में हमला धली में आँय? 3 बजे हमरा घड़ी में हाथ बोले थी तो हम तो ना, प्याल पतली ना ना सुनू ना प्यार नहीं पकड़ू हमरा यौ बियाह बौआ, तला दिया अच्छा, सुनू ना बियाह उठू ना तला दिया उठू सुनू बियाह करा देब लेकिन ई छिच्छा पिछा छै देश भी सबटा बदलू बुझलियै तहन बियाह देखै में एते सुंदर छी बियाह किया ना होत लेकिन एहि रूप पर बियाह होतै से कहू पहिले ना? तला दिया तला देबै तऽ तल बाद होते तऽ बहु हेतै तऽ तही थुधैल देबै अभी तक नहीं सुनू ना पहिले सुधरे के कोशिश करू कोई कोनो लड़की वाला एहि पर नहीं करत बियाह अहाँके कोई ने थूकत बुझलियै तऽ नीक भेष बनेबै तखन सब बियाह करत नीक लड़की तऽ है करा अहाँ तऽ देब। नदल में ललती आँय? अहाँ तऽ नदल में है ललती जब अहाँ नीक भेष करबै तऽ लड़की किया ने मिलतै लड़की तऽ मिलबे करतै सुंदर से कहू लेती पहिले। रहते ताही दोल भुलात एकदम पातल थीतल बलता बलता बाल ए बलका बलका आँख हो तऽ एकदम थुगा के थोल नहीं हाँ तऽ सब चीज रहतै लेकिन अहाँ अपन भेष बदलबै तब आ नहि बदलबै तऽ कोइ नहि बियाह करत अहाँ से के करत बियाह छिच्छा पर से पहिले कहू बुझलियै देखबै हमरा लती हँ तऽ देखबै पहिले लेकिन हम जे अपना आँखि से देखब जे अहाँ नीक भऽ गेलियै ई पागलपाना छोड़ि नीत देलियै नहि थी एते नीत बुझलियै? थी ता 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 एते तो बॉडी बिल्डर तबे खट्टा तब तो कट्ठा थी छियै ई गंजी एगो पहिन लेलकै हन गाड़ा मे गाटी पहिन लेलकै हन आ भरि गाम छिछियाल फिरै छै हैं चड्डियो पहिनने छी कि नहि पहिनने छी यौ दादी, हैं? तऽ दादी नहि कुत्ता पहिने छियै। जेबै ने कुत्ता रेबारत ने तऽ ओ खुजि जायत तबे नंगन कऽ देत दादी नहीं पहने थे पुलवा पतिया हवा में ल देत रहे पागल की कहाँ टाइम गेलै तले ने? थी ना? दाई थी तले छी आ बेटा के बियाह हेतै भरि गाँव के लोक कतऽ केकरा केकरा लगे नहि गेली सबके छै ललमुनिया ओहे अहाँके बेटा ढल्ला यऽ ओ जे छै से कते अल्टर यऽ मोगियाहा यऽ अहाँके बेटासँ के बियाह करतै आब हमरा नहि उम्मीद यऽ जे हमरा बेटाके बियाह हैत हमरा नैहरोके आदमी सब कहै छै जे तोहर बेटा छौ बियाह जोग ने कमाइ छौ ने खटाइ छौ मौगी वाला हरदम भेष रखै छौ के करतौ तोरा सब बियाह तोरा बेटा से आब की करबै भगवान देबो केलकै तऽ केहन एगो ललहा बेटा देलकै जे बात आब नहि बुझलियै ने अहाँ तऽ पहिने रुपैए पैसा पर बात करै छलियै जकरा कहै छियै एतबे कहै छै आ कि ओहि लड़कासँ कोन लड़की वाला बियाह करतै यो उम्मीद रहे नैहरोमे सब कहै छलै गाँवमे कए गोटा कहै तऽ हम कहियै कि जे ठीक छै आओर बढ़िआँ जे दान दक्षिणा ज्यादा देतै तकरे से बियाह करबै हम की जान गेलियै जे बज्जर खसतै जे ई भऽ गेलै नैहरोसँ फोन अयलै कहै छै जे ललमुनिया नहि छौ एतऽ कोनो लड़की कए गोटासँ बात रखलियौ तऽ हमर माय कहै छै जे नहि हेतौ हम कलुआ के कहलियै हँ की कहलक? कलुआ गैरेज तैरेज खोलि लेने छै कहलक जे लड़की तऽ छै हमर साइर छै हँ तऽ करतै ए करतै जखने कहलियै तऽ तखने जे छै से कहलियै की रुपैआ भेलै मैं तऽ हमर बियाह फाइनल भऽ गेलै धत आबे वाला थेले कुतुमे ले बज्जर खस हम बनि धरि के तैयार थे कखनी ते ने नहा धो के तैयार थे चक्कर बात है ने तू तऽ का पुतरा भऽ के जन्म लेला बेटा नहि बेथा भऽ के जन्म लेला तोरा अब जिंदगी में बियाह नहीं लिखल छो आ कतऽ नहीं से बियाह हेतौ आँय ई बकलेल जकाँ जे करै छी ई काजर कऽ लेने छै आँय ई स्नो पाउडर पूरा थोपने छी एनामे बियाह हेतौ अब तब हमरा तू माले लबे तब की करबही हमरा पुतोह लए शख लगले रहलै की सपना देखै छलियै की भऽ गेलै कतऽ कतऽ ने भरि गाँव में ठीक तोहर हो। बात रखल तू दुनू नहीं ना बियाह तो देबी हमला दाइ तो देले कतौ मैल के देबो रे तो उलहल देबो तो तो को लेबो भऽ गेलै रे बच्चा बंगला। तो हम नहीं लेबो गल में ए खोजै छी नहीं नहीं हम नहीं ए बुआ ए, सुन हम ना। नहीं लेबो हम लाते थोत थोत के तब के बियाह शादी भऽ गेलै कना अभी तक हम कुमाले पलल ती कर आँय? ये। हम ला कथी भेल गे गलत कल है ए, लड़की जमानल ती नीक- लड़की नीक नहीं भेटलै ताहि लऽ कऽ बियाह नहि बौआ, करब। हम नहीं गलती हम नहीं लेबो गल में हम दाइ हम नहीं लेबो गल में अब लिअ। दाइ के दाइ भगवान ने दोसर ने बेटा बेटी देलकै एगो बेटे आब ओहो चलि गेलै आब की हेतै नहि हेतै से नहि जान कहै छै कटि जेबो मरि जेबो उड़हरि जेबो की करिए हम हम की करू बताउ ना हम रे ककरो कटीबा हमे मौगी भऽ के जाइए तू तऽ कतौ भऽ के देखती रह जे केहनो एगो लड़की भऽ जेते रहे तऽ भऽ जेते रहे बियाह कते ठाम तऽ कहलियै आ कि 50,000 रुपया दिअ पड़तै तऽ अपना तरफसँ दऽ कऽ बियाह करेबै लेकिन कोइ तैयारे नहि छै आब हम कोनो प्यार आब लिअ की सपना रहे हमर बेटा अहाँ चिंता नहि करू सुनू ने हम कोशिश करै छी बुझलियै हिम्मत नहि हारू कोशिश केलासँ जे छै ने सफलता भेटबे करै छै अहाँ चिंता नहि करू हम देखै छियै ने जाउ ने देखू कने तऽ अरे कोनो हेतै ने होइ छै ने विधवो होइ छै आँय? ये विधवा छै पहिले बेटा के तऽ खोज के लाओ कतऽ गेलै ई बुढ़ी बच्चा तऽ बाते नहि समझै छै जाउ ने नहि जेबै तऽ हम अपने जाइ छी रे बाप रे बाप हे देखियौ हे रुकू ने हे हमहूँ चल देखिए अब के मिले है रास्ता ये भौजी सुनू सुनू बाप रे बाप देखियौ हमरा भने घर मिलली। जाइके है जे कहब से जल्दी कहू साँझ अरे भऽ तऽ गेलै घर तऽ जाही के घर तऽ हमहूँ चलब अहाँके साथे हमरा साथे घर जाब की यौ काम है कहै छी पहिले सुनू कोन काम यऽ देखियौ हम अहाँके तऽ मालूमे है कि दोकान खोलने रहियै हँ अहाँ से झूठे हम लड़ाइयो ओहि दिन कने लेने रही दोकान पूरा थप बैठ गेलै हन चलबे नहि करे है सामान आर और ओहिमे कमि गेलै बुझलियै तऽ कोनो हम कऽ देली हन जे दोकान अहाँके अहाँके इल्जाम नहि लगबै छी नहि तऽ फेर से अहाँके हम इल्जाम तऽ जे लेने रही से हम दऽ देली सामान आर खरीद के ने ओहिमे भरबै हँ कोनो कोनो एहन एहन सामान है जे घटि गेल है जे लगते ओ मिलबे नहि करे हमरा दुकान में खरीदे के है तऽ करीब 30,000 रुपया जे है ओहिमे लगते मतलब सामान खरीदे में अहाँ की कहऽ चाहै छी हमरा कहऽ चाहे छी कि 30,000 रुपया है तऽ दिअ सूद पर बुझलियै अच्छा। अहाँके हम 3-4 महीना में लौटा देब सूद मुरी सब एगो चीज सुनू 2 दिन हमर बेटा साइकिल ठीक करेने रहे आ तेसर दिन भेजने रही ताहि खातिर तऽ बेइज्जती केली रोड पर से कहू देखियौ पहिले भौजी हमरा आँय? नहि पता छलै कि समय आ समय के अखन बात होइ अहाँके अखन अहाँके जे तऽ 30,000 रुपैआ हम सूद पर दिअ हम एकटा पैसा आयत तऽ हमरा अछि नहि पाइ आ दोसर हमरा रहबो करे तऽ अहाँ सना आदमी के हम पैसा नहि देतियै ए। बुझलियै किया तऽ देखियौ कखन ककर जरूरत लगै छै से केओ नहि जानै छै अहाँ होइ छै भोला बाबा के भोजन लेकिन अहाँके से नहि दिमाग रहै ताहि दिन बुझलियै ताहि दिन ना देखियौ। अखन केहन एलियै खखरी के फेंक दे तऽ ओकरो बेगरता लगै छै हम तऽ इंसान छियै यौ केहन हमर बेगरता लागल से कहू पहिले तऽ हम आँय? पहिले की कहू ओ गुस्सा में रहै कहू, छलियै गुस्सा में बुझलियै एहने आब गुस्सा ने में हम नहि रहै समझलियै छियै। हन आदमी के सबटा सोच विचार के लोक काज करै छै कहै छै एहन सद करी सदा जे निभे बाप दादा बुझलियै ई बात तऽ अहाँ आँय? बुझै छियै बुझै तऽ छियै। अहाँके नहि हैत तऽ ककरो से दिलवाइयो दिअ ने हम नहि ककरो से आइ एहन हमरा साथ साह मोहब्बती नहि बनेने छी एहन भाव प्रेम नहि बनेने छी नहि तऽ जे खून देतै ने चून देतै ने ओकरा खून देबै बुझलियै तऽ कहैके लेकिन मतलब कि अहाँ- नहि देबै, सएह ने? नहि देब, हमरा पास नहि यऽ पैसा अहाँ कहाँ जाउ से हम देबै दोसर से से कहू, मांगि लेब अहाँ बेईमानी बुझलियै कऽ के राखि लेबै तऽ हम जादा कतऽ हमरा से लग नहि कहू? कुछ कहू बुझलियै हमरा- थाते फेलो के था तू बतन प्याली बहु हमको भूली नहीं दाना थाते फेलो की था तू बतन प्याली बहु हमको भूली नहीं दाना प्याली थी तुम थे थंग लेना थाले थुक दुख थंग थंग थे ना प्याली थी तुम थे थंग लेना थाले थुक दुख थंग थंग थे ना थंग थंग थे ना हो थात फीलू की था तो वतन प्याली बहु हमको भूली नी दानो नहीं ना भूलबे हमला ना कहियो ने था तो दनम तक लहबे ने सुनू ने कते दूर अहाँके घर यऽ दादे दून नहीं है अदला देते थे दाम जथा एगो दूगो धोपली हाँ उहे हमर दाम होइतन तब तऽ चलि एलियै की हाँ तऽ चलू ने कहीं दूर पैदल चले पड़ते पहुँचे लेट भऽ गेलै की हाल चाल काका हाँ गोर लगै छी खूब खुश रह ठीक छै ई ठीक छथिन हाँ हमहूँ ठीक छी कतऽ विदा भेलखिन हँ? कतऽ विदा है छौड़ाके तकै छियै हाँ अच्छा हाँ कहलियै की कनिया की कहत ने जे एकटा बात तोरासँ हमरा करऽके छल तऽ दूगो बात कहत ने एगो बात किया कहथिन कहत दूगो की कहबै एकटा जे कहबो वएह कऽ देबऽ ने वएह बहुते छै तऽ हमरा हमरा लग। से करे वाला हेतै तऽ हम कऽ देबै लेकिन हमरा से नहि हेतै करे कहलियै वाला तऽ की? केना करबै से कहू जे छौड़ाके बियाह करऽ चाहै छियै हँ, अच्छा तऽ एकटा लड़की कोनो हुअ ने केहनो लड़की होय तऽ हँ। चाहै छियै जे बियाह कऽ देबै ने तऽ लड़की अगर समझदार खाली हेबाक चाही तऽ कनि घरमे ओकरा समझेतै बुझेतै रखतै कोनो पागल बताह थोड़े छै। एगो चीज कहत काका, पागल बताह नहि छै तऽ ई पागल से के बियाह करतै से पहिले कहत। आइ जे बेटा नीक रहितन तऽ 75टा बरतुहार हिनका दरवाजा पर लागल रहितन जे बेटाके सकल सूरत छनि, लेकिन ई पागलके भेष जे गाँती बान्हि लै छनि। चाँद सुरुज कर हमरो भेंट भेल छलखिन, कहलखिन हँ हमरा बियाह करा दिअ। हम कहलियै बियाह करा देब से अहाँ मनुख बनब तहन ने बियाह करा देब, आ जकरो बियाह करा देबै ओहो सारा जिंदगी कनतै तऽ ओहो हमरे पड़तै कि ने से पहिले कहौत। एहन से के बियाह करतन पागल सनकल से? बेटाके पहिले शिक्षा बिच्छा नीक करौत तऽ बियाह किया ने होतै से कहत, पहिले बेटाके सुधारौत। हमर बेटा बताह नहि छै। तऽ कथी छनि, घताह छै? कनेक्शन जे छै ने बचकाना स्वभाव छै ने, हँ ताहि लए कोना करै छै। अरे समझदार कनिया यदि आबि जेतै हँ तऽ सबटा छोड़ि देतै, ओकरा एकेटा मन छै जे हमरा बियाह करा दऽ। 25-50 हजार हमरा दिअ पड़तै ने तऽ सेहो अपने तरफसँ खर्चा कऽ देबै। काका हमसब दलाली नहि करै छियै जे 25-50 हजार रुपैआ ककरो देबो करथिन आ बेटी वाला के देथिन लऽ कऽ। बेटी वाला आइ काल्हि बेटी नहि बेचै छै, बुझलखिन? जमाना मे बेचै छलै हिनका जमाना मे। आब तोरा आब तऽ बेटी लगला वाला हमरा तिलक दै छै, उपदेश बुझल? दिअ। उपदेश केना नहि देबै से पहिले कहू। जेना हमरा बेटा के बियाहे नहि नहि हेतै। हेतै हिनका बेटा के बियाह, के करतै हिनका कढ़ा कोतरा से के करतै बियाह से नहि पहिले किया कहू। हेतै बियाह? आँय? नहि कहै किया छथिन हेतै ने, बियाह? किया नहि करै है, छथिन? शराब दै कते छा, खोजने फिरै हमरा छथिन, शराब आँय? दै छा। शराब दै है, छा, नीक शराब नहि दै छा। हेतै शराब नीक दै छा। हिनका नहि हेतनि, हमरा किया नहि नीक कहलकै हेतनि? जे मुँह सम्हारि कऽ बाजल करो, मुँह से कहि दै सम्हारि छियनि। कऽ बाजल। तऽ कक्का ने कहि देलियनि कि कपार पर चढ़ि गेलै, तेनाहिते कहलकै है, इज्जत करै तोरा छियनि तऽ बेटा के बियाह, ऐं, हमरा तोरा बेटा बेटी के किया बियाह नहि नहि हेत? हेतौ। हमरा के हमरा सोना किया कहैया। हेत बियाह? हमर कोठा ऊपर कोठलिया रे बाबू डलबा ओहि मेरे बिराजै छौ मोरिया, ओहि मेरे बिराजै छै कोई ने या पनिया रे हे भगवान। बाबू हे मोरिया। हे, ई कथी करै छियै अहाँ? हैं, बियाह बेटा के ठीक भेल नहि जतऽ गप करै छी ततऽ दूध काटि कऽ भगा दैया अहाँ ई बियाह के तैयारी मे लागल छी अहाँ सठिया गेलहुँ हन गेलियै काल्हि खुना की नहर के ओहि पार हाँ। तऽ उ जे छै से कहलखिन रामपुर वाली काकी की जे हमर भतीजी छै अहाँ कनिया ये नंगरा खोर के तऽ बियाह होइ छै अहाँके बेटा कनि जे छै से मगिए नहाइत नहि यऽ नहि तऽ आओर देखै सुनैमे सब चीजमे तऽ कते नीक छै हमर भतीजी छै आ ओहो पढ़ल लिखल छै आ दानो दक्षिणा देतै 5 लाख रुपैआ देतै दहेज। तऽ ताहि दुआरे कहलियै, तऽ हम कहलियै केना की, आ तऽ बस भऽ गेलै, आबै छै, मुम्बईमे छै, कहलकै एक सप्ताहमे आबै छै, बस दिन ठेकान दैते आ बियाह कऽ कऽ चलि जेतै। हमर भाय भतीजा रे तऽ नहि रहै छै। नाश्ता पानी के जी। हाँ। से कह। हाँ, तब अयबे करतै ने, तऽ बुझियौ तऽ बाप काल्हि रे खुना बाप। काल्हि ओ सब अयथिन तऽ ई सबके तैयारी कऽ दै छियै ने। मतलब हमरा ठीके कहै छी ने यार? हाँ, चट बात हेतै आ पट जे छै से हम अपना बेटाके बियाह कऽ लेबै। तऽ तैयारी अखने से शुरू कऽ ई देलियै। बुझा दैया जे मोगियाही बियाह नहि नहि होइ छै। नहि नहि नहि, एकदम ठीक केलहुँ। हाँ। हे, कने पाइ कमो दै ने तऽ बियाह एकदमसँ कऽ लेबाक छै, बुझलियै ने? ए लड़का नींद से मातल सोएगा डोमरा डेरा डोम। थथुल गलिया। है, बियाह के नहि, बियाह जे छै से लड़की वाला एतै तब हेतै। गोल लगै छै बाबू। के मैं डोल ला देतियो। मंगला तू? हाँ, हम तू तऽ तय थरी ती मनला तऽ बियाहे नहि होते, बियाहे नहि होते देती, बियाहो भऽ देले आ हमर तनियो तय लेले। आ ई तू बियाह कऽ के अनली हन? हाँ, बियाह तऽ तय लेलिए हन। वएह लड़की छै। बज्जर खसे, उ लड़की कहाँ छै? रुक रे, पहिले लबर लबर नहि कर। तो अथी देते ती रीता उपते ऊपर तर दे तो अथी देते ती। गे दैबा, गे दैबा मैया, गे मैया। नहीं। हम कोन प्या करिए से नहीं छै दैया, गे दैया। कतऽ बियाह केलही तू? कतऽ भेट गेलो ही? ई दाइ थेले मले ला लत्ता में बुझला तेतला पतै लेले पतै ते बियाह तले एतल थे थोल दे नहीं तर। हाँ। ये चकेठवा ई मोरे ला जाइ छलै, कतौ जाइ छलै तऽ मोरा देती रहे। ई कतऽ कहाँ से कोन उड़ी बियाह गाड़ी मले के लऽ एलिहन रे? मल देते तऽ हमरा पतिया फैलती ते ने हैं। एखनो दिमाग घसकि गेल छ? आइ एम्हर आब, एम्हर आब। तोरा लगैए कि 5 लाख जे कहलको ने तकर चकचोन्हरी लागि गेल चुप छौ। रहू। आइ अरे तोरा ले हम कते नीक जे रामपुर वाली काकी कहलकै ओकर भतीजी से ओते सुंदर लड़की सब भेटतै आ दानो दहेज आ देतै। ऐ कतऽ चोरी ढेरी के लऽ एलियै? चुपचाप जतऽ साली चकटवा ए अपन बाही कर। मुँह के बंद कऽ दे, नहीं तऽ मुँह में लाठी उड़ाइत देबो। एतला थमदा ला बाबू देते तते ना बोले तन। अच्छा, बेटा के आब ई बियाह। हमर बहू भेले तला। हाँ। उल्ली धिल्ली नहीं तै तते तोल पुतो भेलो हमर बहू भेले। कन्या, हम ससुर लागब, हमरा गोर लागू, आशीर्वाद दै छी, खूब खुश रहू, खूब खुश रहू। दतिया आ बाबू। ई साउस अछि। हाँ। ठीक छै, जब अहाँ खुशी छी, इहो खुशी छै, तऽ हमरा कोन बाप के दालि गलैया? ठीक छै। गोर लागियो, गोर चलू ने। लागियो। हमरा गर्मी लगे। बाबू एतला दलमी लऽ दे देते पंखा जे होके रीति देबे। रिवाज होइ छै से कनि पहिले अरैस परैस कऽ तकर बाद ने अहाँके घर जेबै। आब किछो अच्छा परछा के नहि छै। बाबू अच्छा परछा आब के तू नहि। खाली थथियाल के तैयारी कर एहि दुआरे कि 9 महीना के बाद ददी में ललन माय तलु दुनू आदमी धरे। रे। ऐ। दै के दे। सुन हमर। बेटा के बियाह नहि होइ छल। आँय, लड़की देखऽ में कते सुंदर छै, घर वाला रे छोड़िए। मर्दाबा, देखली ने, लगै छै क्या बच्चा के माय के उठा के लऽ एलै हन। आँय? लड़की छै ना। आँय, बेटा के बियाह भऽ गेल ना, एहि बेटा से पोता हेतै ना, काहे या ठीक छै, तऽ हम आबै छी। कतऽ से अबै छी? ओकरा रामपुर वाली काकी के मना कइने नहि मना करबै, अगर उ से काल्हि खुना सब सर कुटुम्ब लग आबी तऽ बेइज्जती हैत। आ ठीक छै, ठीक छै, अहाँ उम्हर जाउ आ हम बाकी काज देखै।